फुकनी। की भेलो रे ढोरबा? ललिया कहाँ छूट गेलै? रे हरदम तोरा ललिया पर के ध्यान रहे। हां, ललिया ललिया। रख रख। आय हमरा कनि भारी है, केना रखियो रे? सुस्ता लै छी, रुक, पहिले हम उतारै छियौ। कर हमरा उतार दी है। आहा। रे हमरा उतार दे, तब तो भारी है। फुकनी गे। की ढोरबा कह? ये ललिया जे है हमर जान के टुकड़ा है, बुझली? जान के टुकड़ा है ललिया तो है। हाँ हाँ। हाँ। बैठ, बुझली कि नहीं? हाँ। ललिया जे है हमर जान के टुकड़ा है। हाँ। जेना जे घास के बिना माल जाल नहीं रहे है, हाँ, रिमोट के बिना टीवी नहीं चले है, हाँ, लाइन के बिना बॉल नहीं जरे है, हाँ, बुझली कि नहीं? हाँ, हाँ। नेट के बिना मोबाइल नहीं चले है। हाँ। तहिना हम ललिया से जे है प्रेम करै छी, ओकरा बिना जे है हम हाँ एक दिन नहीं हम जे है ठीक से रहि सकै छियै। की करै छै रे? ओ आबि गेला गे। रख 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 रख। लेलो जान जा छलो तोरा ले। ला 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 ला। रख, ओरिया के, ओरिया के। की करै छलियै अकेले एकरा संग रे? आय? की करै छलियै? ए एना मन किया तोहर छनगल हो गया? कथी करतौ? एकरा संगे हम की करबै गे? तोहर ढोरबा आँय? कथी करतौ? हैं? तोहर नाम हम छियौ दिल में लिखने, एहि दिल में दोसरा कोनो नहि प्रवेश कऽ सकै है, बुझली कि नहि बुझली? छोड़ी के। तऽ हमर इंतजार किया नहि केले तू? इंतजार नहि केलिए, भारी लगै छल ने, तऽ कहलिए आगे रखबै, आ ताहि दुआरे जे कनि बतिया ले, कनि सुस्ता ले आ तब चलब की। हमरा नहि भारी लगै छलै ने, तोरे एकटा भारी लगै छलौ ने। आय? तोरे भारी लगै छलौ, हमरा नहि लगै गे छलौ। सुन ने। अच्छा बैठ ने गे। तोरे नाम कहै छलौ जे ललिया कतऽ छौ, तऽ कहलियै ललिया तऽ आबै छलौ हमरा पीछा पीछा, तू हमरा वएह पीछा पीछा आबै गप छलियै। चलै छलै दुनू आदमी के आँय? बीच में, बुझली? तोरे तऽ सरे में एको बेर देखबो नहि केलियै उ आइ। देखली या नहि तू हमरा? नहि। हँ, तू जखन घास कटै छली तऽ तोरा पाँच देह में हम छलियौ गे, देखै छियै एते घास कटलियै, हमरे पथिया है ओ से नहि देखै छी। अच्छा बैठ। हम तऽ एतबे कहलियै आइ। ये बैठ ने गे। मोन में शक नहि कयल कर जे ढोरबा के फुसला लेलकै। अच्छा फुकनी, अहाँ चुप रहू, अहाँ चुप रहू। देखियौ ने। अरे एहन कोनो बात नहीं है, बुझलही? ठीक छै। गई। कथी बोला? तोरा एते कल बैठले हैं? कथी भगले रे? हो जा। नहि। हो जा। करे केना केना ई ढोरबा करे है? हैं? हो जा, बैठ। चश्मा लगा कऽ किया ओतऽ बैठबो? एते ललिया ना बैठ सके। ललिया बैठते, ललिया आगे, बैठते। इधर बैठ। तब पर नहीं आकर बैठ जाइ है। बैठबो ने। बैठ। बैठ बैठ। ललिया। हाँ बाज। तू एते देर किया लगा देली पीछा के? के? रे ढोरबा रे, ई पीछे से अथी छूटल छलो उ घास के, तऽ घास चोरबै छलो सबके, तऽ भरते पथिया तब ने अथी हो। हाथ हटा। आँय? कैला हाथ हाथ हटेलियै? हटा ने गे। ए, हाथ हटा दै छियै, किया हाथ हटैयौ रे? हाथ हटा। हाथ हटा, हाथ हटा। ए पूरा जवानी जे है हम ललिया के नाम कऽ देने छियै। पूरा जवानी कऽ दे, के तोहर जवानी छिने हो रे? यह हाथ लगा सकै है, तू नहि लगा सकै छै। हाथ लगा सकै छै। लप सही हाथ दऽ दै छै देह पर। कथी धऽ दै छियौ हाथ रे? छुआ जाइ हो हाथ धऽ दै छियौ तऽ। ललिया, कोचिंग नहि जाइ छी? रे रे, तोरा पता नहि छौ हम साँझ के कोचिंग जाइ छियै? हैं? गे तोरा हम कहलियौ हन। तऽ ककरा कहलियै रे? ललिया के कहै छियै। ललिया के कहै छियै, खाली ललिया के कहै छियै। ललिया, कोचिंग जाइ छी कि नहि? हाँ, 6 बजे भोरे के जाइ छियै। ए, तऽ हमरा टाइम किया नहि बता दै छै? हम रास्तामे भेंट करतियौ। मायके तबियत खराब छै ने। हाँ। मन खराब भऽ गेलै, तऽ भोरे के जाइ छी पढ़ के चलै। ओ। काम काज सब। भोर के? भोर के। तऽ हमरा तऽ विचार रहै कि दुनू आदमी चलती दरभंगा घूमे। आँय? रे। तऽ बट दरभंगा घूमै लए चल ने, दुनू आदमी जायब आ फटफटिया लऽ लेब आ तब रो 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 करब दुनू आदमी पर बैठ के। दरभंगा घूमे जायब, फटफटिया पर रो दही। हैं? मुँह लगा हो कहलकै झरकल। मुँह सन सुख छन आ किदन बंदूक छन। आ चुप ने, कथी बंदूक छन? मुँह तऽ लगा हो झरकल सन, एगो चश्मा पहिन कऽ ओना ओना केना फिरै छै सौंसे नहि? रे दलिया। जाइ छियै, घरे जेबो। सुन गे। हाँ रे बाज। कहली चलती दरभंगा तऽ जे है सिनेमा सेहो देख लेती है ना, आ तोरा जे है ओतऽ पर बाजार में कपड़ो खरीद देती। रे ढोरबा, अपना दुनू गोरा चलती आ मॉल में जाकर शॉपिंग करती, बुझलही ना? गे कहियो देखलियै ने बाप जनम शौक हैं? हाँ रे, देखने मॉल में छियै घूमे के? की? हाँ देखने छियै। तोरा कथी लब बुझायल? लब बीच में बजै है लब लब। छा- कहलिया। अरे बाज। गे हमरा विचार रहे दुनू आदमी एक दिन पेप्सी जे पीती। तऽ ओहिमे दूटा पाइप ढुका कऽ एकटा हम अपना तरफ से आ तू अपना तरफ से हाँ लगा कऽ तब खींच लेतियै सीधा पी जैतियै। रे ढोरबा, तऽ एकटा पाइप आर ओहिमे घुसा देती आ तू दुनू पीबती ही आ हम ओहिमे सुरकती हो खूब कऽ। बुझही। कथी बात रे? ई छोरा केना केना करे है? फट। खसुआ कहाँ केना के करै छै रे? ओहि बोतल में 2 गो पाइप ढुकले है कथी बात? तऽ 3 गो पाइप किया घुसेबै? क्या पेप्सी पीते? पेप्सी चल जा। एगो बात सुनि ले, से कहि देलियै हन, जाइ छियै तऽ ललिया बाप के कहबो जे जाकऽ देखियौ ने दुनू ओतऽ की करै छै, से तू सम्हारि कऽ रहियै। हाँ, गे, जो ना, जो, जो ना। टटीवा मरकी कहाँ के रहितै, मरै वाला बजर खसुआ सीन हमर के भगा देलक। सिखाबै है, बीच में डिस्टर्ब करै है लैया। हाँ, बात। बीच में टप नहीं बोल दै छलै उ फुकनी। तऽ संग संग बहिनी बनैले छै तहन ने बोलतलू। फेर देखिए, हमरा ई बात तू नहीं कह। एना संगी तोहरे हो ना गे? आय? हम नहीं रखै छियै ओतना। सुन ना। अपना अपन। सुन ना गे। हाँ, बाज। कि हम तऽ विचारैत रहियै जे दुनू आदमी जे वीडियो कॉलिंग कऽ के बतियैतियै। Video calling? हाँ गे, बाबू के पाइ चोरा के 200 रुपैआ रिचार्ज करलियै मोबाइल में। गे, आइ करतै ललिया फोन, आइ करतै, काल्हि करतै, आ तू एको दिन नहि हमरा तऽ फोन हमरा करै। मोबाइल में रिचार्ज नहीं रही रे। आय? नहीं रही रिचार्ज। तऽ तू हमरा कहलही आय? तऽ भेटे नहीं भेलै तऽ ककरा कहितियै? कहती जे तोरा हम रिचार्ज करवा देतियौ नेट वाला। सही में? आ दुनू आदमी जे वीडियो कॉलिंग में बतियाती, तोहर मुँह हम देखतियौ आ तू हमर मुँह देखता की। हाँ, कितना नीक लगती है की। हाँ, वीडियो कॉलिंग से होय है की तू कतौ रहबी ना, तऽ तोहर मुँह कान हमरे पास रहत। हम दुनू जे बियाह करबै, तू पंजाब कमाए चल जेबी, तऽ हमरा तऽ लगतै तू हमरा साथे साथे छै ना। हाँ, वएह दुआरे कहलियौ तोरा। हाँ, आ रात में जे बतियेबही तऽ केना लगतै मालूम हो? केना? जेना कि तू हमरा संगे संगे सुतल छै। बाप रे, ये हमरो जे है अहिना विचार है, बुझली? लेकिन तू करबी तब ना होतै। करबो। हाँ, आइए हम तोरा पाइ भेज देबौ 200 रुपैआ मोबाइल में। हाँ। ठीक छै, और सब कह ना। आँय? और सब। आर सब की कहबौ, हम तऽ कहलियै जल्दबाजी में दुनू आदमी शादी कऽ ले। बुझली? आ तब जे है आगे जे है विकास के बात होतै। ऊ तऽ बियाह के बाद होबे टा करतै विकास के बाद, लेकिन पहले माय बाबू से राजी लेबे के होतै ने। तऽ कहिया? मर्जी। लगन खत्म भऽ जेतै तब। आँय, लगन के अब समय समापे भल जाय भेल जाइ है, है ना? ताहि दुआरे कहलियौ समय सकाल कऽ लीता तऽ धियो पुता समय सकाल भऽ जैतै। भऽ जैतै। बुझलियै? तऽ सुन ना। हाँ। कहलियौ कि जे मुँह जे मीठ करा देती हमरा। बट की? नहीं दे, खुला में नहीं देबो। तऽ कहिया देबही? एह, हम तड़पि तड़पि कऽ रहि जाइ छी राति भरि आँय। हमर बुझलियै? दुनूके बियाह दान जे हो जाए तहन देबो। हमरा बर्दाश्त नहि होइए, बुझलियै? एते एते कऽ देबो। कखनो कऽ हम बाबुएके देह पर टांग चढ़ा दै छियै, बुझली? आ बाबू मारि बैठैया, ताहि दुआरे कहलियौ सब। बाबू के देह पर टांग रख दै छै? चढ़ा दै छियै, सुतले रहै छै ओकरे लग ने, ताहि दुआरे तऽ कहली सबेर सकाल जे कऽ लैतियै तऽ तोरा ऊपर हम राखि कऽ सुतितियै की। सुन ना, आ ना, मुँह मीठा करा दे। नहीं। सुन ना, सुन ना, आ ना, आ ना, मुँह के मीठ करा देना। अरे साले कहीं के! ये छौरी, ये सार, तू की कर रहल छै हमरा बेटी के संगे रे? बेटी का शादी करबा दुनिया के खर्चा भ जाता है। लड़का के तिलक दिया पड़ता, टेंट वाला के दिया पड़ता, बाजा वाला के दिया पड़ता, खाना है, खोराकी है, गाड़ी है, घोड़ा है, हैं? आजा बाजा, ई बहुते चीज के खर्चा भ जाए है, मिला जुला के 10 लाख पड़ जाता। तऽ तै तऽ हमरा चिंता है कि तोरा चिंता रहतौ, से बता। अरे, यह तो बात है कि तोरा रुपया क्यों ना बच जाता ने, हम ललिया से बियाह कऽ लेबै, एकटा रुपया नहीं लगता, बुझली कि नहीं बुझलक? रे शेरवा कहीं के, तोरा परसू छप्पर पर से पन्नी उड़ गेलो। टेकर पन्नी दे के अथिए दै छौ आ तू हमरा बेटी से बियाह करे लाबे है आ तेहे घर में हम अपना बेटी के बियाह करब रे। आ एक बात, एक बात तोरा जे है देख ठीक से कपड़ा नहीं, एहिमे बटन टूटल है, किया किया टूटल है? किया टूटल है? पैसा के कारण टूटल है, बुझल कि नहीं बुझल है? है आ हमरा जे शादी करा देबक ललिया से तऽ तोरा जे है एक नंबर नेटा कट कुर्ता, एहि पर उजरा गमछा है ना, नीक पगड़ी, ई सब तोरा हम देबऽ, बुझल कि? तें जेना जेना जे हम ललिया के रिचार्ज करवा दै छियै मोबाइल में। के सर, हमरा ई कुर्ता नहीं है, अथी नहीं है, पहले अपना देख ना अपना ई कुत्ता नहीं जे गर्दन में ई बेल्ट नहीं लगा लेनी है, एगो कपड़ा बांध लेनी है आ ई आँख में ई सार चश्मा लगा के ई सार सुरमा भोपाली नहीं लगैया आ सार के नारा लटकल यऽ आगे में आ तू हमरा कहै छै कुर्ता टूटल है ई खरीद देबऽ। कोनो दिक्कत नहीं होता ललिया के, बुझल हक? ललिया के हम बोलो लोलो में लऽ जाओ बैठा कऽ। ए हाँ। पहले जो घर पर पन्नी देगा पन्नी, आय घर पर जे पन्नी उड़िया तो से पन्नी के तू की बात कहै छको? एक बेर में जे हम जे बात करबै दलाल से तुरंत हमरा इंदिरा आवास बना देत। गए चल गए चल चल, एकरा सबके चक्कर में नहीं रह। बाबू किछु कहऽ चाहै छै। चल ना कि मारबो थप्पड़ की पूरा दांत झेल के पेट में चल गए जेतो। चल गए ललिया गए। देखलिए अहाँ सब है बिना मतलब के बुढ़वा जे 10 लाख के फेरी में पड़ रहा हन रे, 5 रुपया के सेनूर लैतियै आ बियाह कऽ लेतियै, बस सुहागिन भऽ जैतै। अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।